हम बेवफा निकल गेली। तू तऽ शादीशुदा छी, आँय? तू कौन सा कुमार छी? अगर हम शादीशुदा छियै तऽ तोरा से हम छुपा के तऽ नहीं रखलियो, तोरा हर एक एक बात हम कहि देलियो। कनिया छी? हाँ। इमहर आउ, देखियौ या कुम्हर सड़ि गेलै। हाँ, कहने छलियै कि कुम्हरौरी पारितियै, सड़ि गेलै, पानि पानि बहै छै ओहिमे से। तब तऽ खराब भऽ गेलै, फेंक देबै। रह दियौ ने, कच उच के कहिनो बना लेबै, की करबै? सड़ि। भानस कैलियै? देखे नहि छियै, नहि छै खाइ। कहिने रेठ देलियै, सड़ि गेलै। फेंक देतियै राउ। भानस कैलियै? हाँ। छौड़ा खलकै? नहि। ना आ सब दिन के छी, सब दिन के हमरा कहै छी आ भनसा भात करऽ ला, हमरा देह चलैया नीक जकाँ। मंगला छै रे छौड़ा। की भेलो? मुनहर में घुस के की करै छै? कथी भेल? खाना किया नहीं खेलियै? वैसा ही। किया? तोरा हम कहने छलियौ ने कि एकरा बाप माय के फोन कऽ के एकरा भेज दही। किया भेज दियै? लोग आँय? पुतोह लबै छै घर बसाबै ला कि भेजल हा? पुतोह बसाबै ला लाबै तऽ एकरा से हमर बियाह भेल छलै। फोटो देखा देलकै ककरो, बियाह भेल तऽ ककरो से। रे एकरे फोटो रहै कुमार। एकर फोटो नहीं रहै। ओ लड़की के हम अच्छा से तरह देखने रहियो, फोटो में एकदम स्मार्ट रहे, सुंदर, 5 हाथ लंबा रहे, हमरे रहे तो मोटायल सोटायल रहे। रे ये है हाँ? मोटायल आ सोटायल की रहै। बेमरिया तेमरिया के पत्थर की सोटी के कथी बीमारी है, नहीं बीमारी है, नहीं कुछो के पता चले है एकरा। बियाह हाँ, होला बीमारी के किया बाद रहतै ना हमरा? बीमारी नहीं छै रे टुनकी हम वाला। कुछो नहीं जानै छियै। हम जे लड़की के फोटो में देखने छलियै तकरा हम जानै छियै। एकरा कुछो जबरदस्ती एकरा से एकर माय बाप ठकि के बियाह करेलक। रे यह कुमार में ना दे दशा के भरल रहै, कल्ला भरल रहै तऽ स्मार्ट लगै। अखन काम काज करऽ पड़ै छै बुआ रे। सासुर में कोनो बेटी के सासुर में जाइ छै तऽ ओकरा काज करही पड़ै छै, तऽ बुझ सकै छै कि देह डोलि गेलै। खुएबू पिएबू, बाजार हाट से जिलेबी जिलेबी बुनिया मिठाई लोग लबै छै, घरवाला घरवाला के सनेह सोची बाजार हाट के थोंगा में बांध के लेलक, कनिया के चोरा नुका के देलक, से सब करबाहु त तू ना हमरा मोट माथा रहतै। नहीं खराब कर। ए किया ने बाप के फोन केली? देखै छ? किया ने बाप के फोन केली? किया तोरा बाप कहने के छलियौ कि यहाँ से कोन चल जा। गलती छै रे? उठो। ओकर कोन गलती छै? बेरी बेरी तू होमचैत रहै छै। गलती केना नहीं? हाँ? हाँ? फोटो देखा दे केकरो, केकरो से बियाह करा आ, दे। मान के चल हमरा फोन। साथ छल केलकै कि नहीं छल केलकै? मान के चल फोटो देखाइए देलकौ तऽ अकरा में पिलुआ फरल छै, अकरा में पिलुआ फरल छै, केमा से पिलुआ चुए छी कहि तऽ? हाँ? की करे? हुर के परी हिनका चाही, हुर के परी। बात से कहि रहल छियौ मंगला, इएह लड़की रहै। नहीं, हम कहि देलियौ ना, हमर आँखि आन्हा नहि छलै, हम पागल नहि छियै। एकरा कहीं घर चल जाए, बाप के फोन करा, भाई के फोन करा, अच्छा कहीं चल जेतौ। बुझिए कि अकरे से तोहर बियाह दान लिखल रहौ, भऽ गेलै, ठीक छौ? हम नहि, हम ई बियाह के कहियो एक्सेप्ट नहि कऽ सकै छियौ। एकरा हम कहियो एक्सेप्ट नहि कऽ सकै छियौ, आ नहि कहियो एकरा हम अपन बहू बना सकै देख छियौ। बिना मतलब के घर में कलह पैदा नहीं कर सकै बिना छियौ मतलब मंगला। के नहि, मतलब के भऽ गेली। हमरा साथ एकर बाप भाई आ माय हमरा साथ छल केलक। हैं, हमरा साथ छल रे, केलक। रे माथ पर बाप के छाँव न रहौ, हाँ, घर पर खर नहीं रहौ, बियाह दान नहीं होती, केना केना कऽ के तऽ हमर रिलेशन में हमर बहिनोई हमर भाई मिल के केना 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 कऽ के तऽ बियाह तोर करबलकौ। हाँ, आ तो माथ पर अथी लेने घूमै छै कि हमरा ई लड़की पसंद नहीं है। हम कुछो नहीं जाने छियो। अभी से शाम तक में यहाँ पर नहीं रहे के चाहिए, घर में ओकरा भेज दही। तोरा कह से, अहाँके तोरा कह से नहीं गेलो तऽ फेर तू देख तोरा लिहे कह ना। से कमानी जे चढ़ल छौ, नहीं गेलो सरहुआ तकर तोरा बाद देख तू एकरा लिहे। देखा देबू। एक दिन साँझ में एहन भेज दही ओकरा पछतेबै बाप तू। भाई। तोरा कहाँ से पठा दियै? कतौ नहीं जतै, बियाह कऽ के लेलियै घर में, एतै मरतै जीतै एतै रहतै। हिनका कहले से हम रह दियौ। अहिना ओकर मति खराब भऽ गेल छै, जहिया मत ठीक होतै, जहिया केम्हरो से ठोला खतै ने, दौड़ल दौड़ल आयत अहाँ लग। फोटो देखलकै ककरो आ ककरो से, एकरा में पिलुआ फड़ल छै, दहिया लागल छै। जाउ चुटा मुँह दौ खाउ, हमहूँ जाइ छी नहाय। पिया हो परदेस में कैसे रोज रोज बर्दाश्त करेला, आबेला जब घरे लागेला जब कर, ना एको दिन उपास सुतेला ना एक। अबै छी तऽ रोज करबे करै छी, तऽ उपास कहिया रहै छी? ताहि दुआरे तऽ हम कहै छी अहाँके जे एको दिन नहि उपास सुतै छी, आ जब हमरा छोड़ि कऽ कहीं आओर जाइ छी तब केना अहाँ बर्दाश्त करै छी? बर्दाश्त करे पड़े है। अच्छा, मजबूरी रहै छै। सुनू ने। की? खाना पीना खेली कि ना? हाँ, खेलिए। बैठू ने। नीचा उतर जाओ, आओ ना, बैठो ना। तऽ आओर सब कहू। और सब सब ठीक है। हाँ। आयल रहे हमर ससुर बिदागरी कराबै लए। तऽ की कहली? आँय? की कहली? हम अपना मायके सिखा देलियै, कही अभी तबियत खराब छै हमर बेटीके, अभी न जैते। चलि जैती ने। ना। कैला नहि चलि जैती? देखिए उल्टा पुल्टा हमरा से बात नहीं उल्टा किया पुल्टा कथी बजै छी, चलि जेती। नहीं, हम नहीं जेबै। हम आबै घर से वही दिन निकलबै जे दिन अहाँ अपन घरवाली बना कऽ हमरा लेबै। अरे घरवाली बनायब की, घरवाली तऽ अहाँके बनेने छी। एकटा इहे ने कि अहाँके मांगमे सिन्दूर नहि डालने छी। उहे से तऽ घरवाली बनै छै। आँय, जे दिन अहाँ हमरा मांगमे सिन्दूर दऽ देबै आओर अपना घर डोली हमर उठा कऽ लऽ एबै, डोली तऽ आब नहिए चढ़तै हमरा, लेकिन कमसँ कम साइकिलो पर चढ़ा कऽ अपना घरे लऽ एबै तऽ खुश भऽ जायब। अरे साइकिल पर कैले, अहाँके स्कॉर्पियोमे बैठा के लऽ चलब बियाह कऽ के। अच्छा, सहीमे? हूँ। हे प्रभु, कहिया ओ दिन अयतै जे अहाँ हमरा रिक्शा पर बैठा कऽ लऽ जायब। सुनू ने। की? अच्छा ई बोलू, हमरा तऽ बियाह भऽ गेलै, ठीक छै? लेकिन बियाह भेलाके बाद अहाँ हमरा मिलली, अहाँसँ हम प्यार कयली, लेकिन ई कभी भी अहाँ मनमे खोट न राखब जे शनिचरीके बियाह भऽ गेलै तऽ यानि कि हम ओकरासँ टाइम पास करबै, चाहे ई करबै ओ करबै। बियाह हमरा भऽ गेलै हम मानै छी, लेकिन हम अहाँसँ बहुत प्यार करै छी। जाहि दिन अगर अहाँ हमरा छोड़ि देबै ने, कसमसँ कहै छी, ओहि दिन या तऽ हम जहर खा कऽ मरि जायब या तऽ फिर हम कहूँ दूर चलि जायब। पागल छी, अहाँसँ हम प्यार केने छियै, कोनो खेलबाड़ नहि करै छी। अहाँके हम छोड़ि सकै छियै? अहीँके चलते तऽ एखन तक हम शादी बियाह नहि केलियै। सहीमे? जब करबै तऽ अहीँसँ हम शादी करबै। सुनू ने, कहली कि की? कहियो हमर साथ न ने छोड़बै अहाँ? कभी नहि, मरि जेबै लेकिन साथ नहि छोड़ब। जानै छी, अहाँके पाबैके खातिर, अहाँके प्यारके खातिर हम तरह तरहके बहाना बनाबै छी। हमर घरवला कहै छै रोजे रोजे फोन पे, हम आबै छी, हम आबै छी, लेकिन ओकरा हम न आबऽ दै छियै घर कि जे ओ अगर हमरा साथ प्यार मोहब्बत करत या हमरा लगे आयत बिस्तर पर, हमरा अच्छा न लागैए। ई तन मन धन हर कुछ हम अहाँ पर अर्पित कयने छी, अहाँके नाम कऽ देली, ताहि दुआरे एहिमे दोसरके एंट्री हम न चाहै छी कि जे दियाब। ताहि दुआरे हमरा साथे धोखाधड़ी न करब, अरे नहि तऽ दोसर हम मरि कोइ जायब। दोसर कोइ एंट्री मारबे नहि करतै हमरा से। अच्छा। हाँ। हम केकरो मारैए नहि देबै, कियाकि हम अपना घरके दरवाजा पर ताला मारि कऽ रखै छियै। अहाँके पूरे शरीर पे, पूरे जिस्म पे सिर्फ हमर अधिकार है, हमर। अच्छा। हाँ, हम ऐसे करेंगे प्यार, हम ऐसे करेंगे प्यार कि दुनिया याद करे। हम जिए मरेंगे साथ, हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे। हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे। एहन प्यार अपना सब करब, एहन इतिहास के पन्ना पर लिखा जेतै। सही में एक कहानी लैला मजनू के बनल रहे और दोसर कहानी शनिचरी और मंगला के बन बनि जेतै। जेतै। सुनू ने। हाँ, बोलू। बड़ा मन करैत रहैया। दूर जाउ, अहाँ जब मिलै छी तऽ हमरा ई बात कहैत रहै छी। एहिके सिवा अहाँके कोनो काम नहि भेलैए? अरे औरो काम है ना। अच्छा, अहाँ ने बियाहसँ पहिले चाहै छी कि जे हम बेटा पैदा करि ली, जे हमरा ताकि पापा पापा कहत। नहि, अखन बाल बच्चा नहि लेबै एखन। हम्म? अखन तऽ खूब खेलबै और खेलेबै। अच्छा। दुनू गोटा भी इंजॉय करबै, मस्ती करबै। जब ये बच्चा भऽ जायत तऽ सब बुझियौ प्यार कम भऽ जायत। तेँ दुआरे जब तक बच्चा नहि तब तक दुनू गोटा खूब प्यार करबै। सुनू ने, जब तक जवान रहब ने तब तक एंजॉय करब, जब बुढ़ापा में आयब तो तब बच्चा बच्चा लेब। सुन ने। की? बहुत लेट भऽ गेलै, हमरा घरो जाइके छै, हमर माय ताकऽ लगतै। आओर हँ, एगो बात हम तऽ कहनाइ भूले गेलियै अहाँके। की? हमरा कहैके मतलब ई छै, अगर कहियो अहाँके परिवार यानी चाहे अहाँके माय बाप कोइ भी अगर अहाँके जबरदस्ती शादी करत, की बुझलियै, तब बादमे अहाँ हमरा कहबै जे माय बाप जबरदस्ती शादी करा लेलकै, तऽ ई अहाँ भूलि जइयौ, ठीक छै? हमर शादी भऽ गेल छै, तब गलतीसँ मानि कऽ चलू शादीके बाद अहाँ मिललियै तऽ हमर शादी भऽ गेलै, ओहिके टेंशन अहाँ नहि लेब, लेकिन हम ई चीज कभी पसन्द नहि करब जे अहाँ दोसर शादी करबै। से अन्तोगत जेनाहि हम अपना सास ससुरके, ससुरालवलाके, पतिके, सबके धीरे धीरे तेज रहल छै अहाँके पाबैके खातिर, ओहिना अहाँके कुर्बानी दिअ पड़त जे अहाँ दोसर शादी नहि करबै हमरा सिवा। अगर कऽ लेबै तऽ? अगर कऽ लेबै तऽ दिन हम जान दऽ देब, जान। अरे पागल, ऐसे मजाक करै छलै। जान दै के कोन जरूरी है? जान देबै तऽ हम की जिंदा रहबै? अहाँ साथे साथे हमहूँ ने जान देबै। अच्छा, अहाँ दियौ आ नहि दियौ हमहूँ नहि जानै छी, लेकिन जाहि दिन हम जानि गेली जे अहाँ केकरो आओरके भऽ गेलियै, ओहि दिन फेर अहाँ देख लेबै हमर डरामा, किएकि हम अहाँसँ बहुत प्यार करै छी, अहाँसँ बेपनाह प्यार करै छी, अहाँके बिना ने हम जी सकै छी। देखियौ, अहाँ तऽ खामो खाम आंसू गिराबे लगलियै। देखियौ, ई सब नहि करू। प्यार करेलियै तऽ हँसी खुशी से प्यार करू, रहू बस, अहूँ खुश हमहूँ खुश। हम चल चल। चप्पल पहिन। ई सब टेंशन नहि लिअ, बुझलियै ने? हम अहाँ टेंशन नहि, ई हकीकत छै। हम अहेँके छी, हम अहेँके रहब। वादा करू, पक्का? पक्का। वादा भुलायब ने। ठीक। ठीक छै, बाय। बाय। कोनो बादमे जाइके छलैए, मोने नहि लगै छै कहिनो। एक तऽ छौड़ा एहि घरमे काँय किच किच तेना कयने रहै छै से रहऽके मन नहि होइ छै। गोर लागै छियनि। ए आउ, बैसू। हँ, की हाल समाचार छनि? ठीके छी, की रहतै? अहाँ अपन कहू ने। हमहूँ ठीके छी। आ ओ बुचिया कतऽ छै? घरमे छै, ओकरो नसीबे फूटल छै हमरा की भऽ संगे गेलै? संगे। कथी भेलै ओकरा? एगो बात कहू, अगुआ बरदुहार झूठे बजै छै तऽ कैने झूठ बाजऽके चाही ने? किछे किछे चीज झूठ बाजऽके चाही ने। झूठ तऽ ओते बाजके लोकके बियाह दान कराबहीके नहि चाही। आब ओहो की तऽ लड़की आ लड़काके बारेमे झूठ तऽ बाजहीके नहि चाही। धन सम्पत्तिके बारेमे लोक झूठ बाजि दै छै, घर दुआरके बारेमे झूठ बाजि देलक, भाय बहिनके बारेमे बाजि देलक, लेकिन लेकिन लड़का लड़कीके बारेमे झूठ नहि बाजऽके चाही। कनिआ, अहाँ जब जनैत रहियै जे ई लड़की मतलब कि कनि कमजोर छै, कि बहुतके काँटियो माटियो होइ छै पातर दुबर, लड़का लड़कीके बियाह जे होइ छै तऽ लड़का लड़कीके बारेमे झूठ बाजहीके नहि चाही। अहाँ की केलियै जे हमर पुतोहु सुखल साखल छी तऽ ओकरे फोटो देखेने रहितियै ने, ओकरा बहिनके फुलैयाके फोटो देखा देलियै। छोटकी बहिनके देह दशामे नीक लगलै, छौड़ोके देखा देलियै, हमरो पसन्द भेल, इहो तऽ कोनो बेजाय नहिए छी, लेकिन ओकर फोटो देखा के एकरा से जे बियाह करा देलियै, हमर छौड़ा घरमे नौटंकी पसारने छै। अरे तऽ ओ कोनो खराब छै? आब एक लीवर के छै, खिएथिन पिएथिन तऽ ओकरो ने देह दशा बनि जेतै। सेब तेब आनि कऽ दथुन, हॉर्लिक्स तोर्लिक्स दथुन, तऽ एना हेतै जे भात रोटी पर चाहथिन तऽ हेतै? आइ काल्हि के युग ओ से हम नहि बुझै छै। छी, हमरा से जते बन पड़ै छै कनिया हम करै छियै, लेकिन जे सएहके सुख होतै से हम दऽ देबै? अहाँ दऽ देबै? कहियौ ने। से तऽ नहि देबै, लेकिन खाली तैयो- कहै छै कि दोसर के फोटो देखा के हमरा बियाह करा देले, दोसर से, दोसर के फोटो देखा के हमरा दोसर से बियाह दान करा देले। तो एतबे बात के सुतला सुत उठ के एतबे बात के लड़ाई हमरा घर में जहिया से बियाह भेलैया तहिया। ये कनिया छी? हाँ। ये दियादिनी होता ना, गोर लगियौ ना। देखियौ, घर में रहै छी टेंशन में, बेला लड़ाई छी, टेंशन की बुझल, लेकिन ई कनि एकरा अथी करथुन, बुझलखिन? की करथिन? खुश रहू, ठीक छी? हाँ। सब किछु करै छियै, बाजार हाट जाइ छियै तऽ हाँ। मुरही बड़ी, खुश रहू, मुरही बड़ी बैसू जिलेबी ने। गरमे गरमे अपना जनते सब किछु आनि के दै छी कि देह पर रोहानी चढ़तै। आब जे घरवला के सुख होइ छै, कहीं दुलार लड़कैतियै सरदुआ किछो नहि। हिनकर जहिया से बेटो लिबरी चट छन, बुझलखिन? ताहि दुआरे एना करै छन। तऽ अपन कनिया देखी जहिया तऽ केहन सुन्दर है देखै मे। कमेबो कोटा बोली करै छै, कमे हमरे से पाइ मंगतै, एकरे से पाइ मंगतै, कतऽ से आ देतै? नहि दै छै ने तऽ मारैत रहे हमरे। हम कहाँ से देखियौ। देबै पैसा? आँय? हम कमाइ लए जाइ छियै। ओ कतऽसँ देतै पाइ आनि कऽ जे ओकरा मारै छै? देखे लए नहि चाहै एको रत्ती हमरा। हिनकर बेटा सब दिनसँ बदमाश छन। हम तऽ कहलियै जे बियाह दान भऽ जेतै तऽ फेर शान्त भऽ जेथिन, एना नहि हमर करथिन। गलती छलै जे फोटो देखलक हमर बहिन के, हमरा से बियाह हो गेलै तऽ? नहि। खाली एतने एकर कोन बात गलती कि छै? दोसर के फोटो देखा कथी के के कथी के गुरमीटिंग भऽ रहल है? गवर्नमेंटी कथी के होत? और तोरा सबके कोनो काज नहि हो, ताहि दुआरे कहै कि महिला सब जब एक जगह बैठते ने तऽ ओनाहिते फुदर फुदर करत रहै। ये कुछो गवर्नमेंट नहि की सुझाइत करै रहै। छियै यौ? एलियै अहाँ अहाँ तऽ बीच में बजबे नहि करू। किया? उहे बुढ़िया लाड़ी चारी, उहे बुढ़िया घर बिगाड़ी। घर वीडियो कॉल में बात करै छियै, देखै छी कते निमन लागै छी हम देखे में। बजले नहि करू। चुपू ने, अहाँके तऽ मन उड़ल हैत। अहाँके मन कथी उड़ल है? अहाँ तऽ सब किछु एहने अहाँ छी। अगुआ छी कि अगुआ के अथी छी? अगुआ छी हमरा। की करै छी? भैया के ठेक लेले से बुझै छियै? दांत में दोसर के फोटो देखा देले, दांत अलगल वाला सीन नहि देलियै। दोसर के फोटो देखा के बियाह कर ले भैया के, खुट्टा देखाबे ले आबै छी। अपना टेटर करा देले की दांत लगी खुट्टा वाली, जेसीबी वाली नहीं। बात की छै? हाँ, जेसीबी वाली गर्दन में हमरा ढोल बांधि देलक। हमरा से कथी के दुश्मन छै? कथी के दुश्मन छै? किया ने बाजब? बाजब ने। भैया के जे खद्धा खोरे जेसीबी से तऽ ना बुझै। एहन छै खुट्टा वाली काका, छै सासुर। हाथी दांत वाली चुपू ना। नौटंकी हमरा से करी अब। अंगना एलियै ने तऽ बेटा गरियाबै छन बैठ कऽ। बात चुप ना, शांति तो हमरा रहू अंगना ना। में के बोललकै? किया ले हमरा अंगना? चुपू ना। बात एहन छै काका कि हाँ। बोलेलकै ई अगुआ छथिन, हमर बेटा के बियाह दान केना केना भेलै से तऽ बुझले छै हिनका। हाँ। तऽ लड़की के दोसर के फोटो ओकरा छोटकी बहिन के देखा देलकै, फुलैया के फूल खूब मोट डाँट के। हमर पुतोह दुबरे पातरे छी, लिक लिक कहली खुअते पियते मोटा जेतै, मुँह मुँह नक्शा के नीके छी। आब दोसर के फोटो देखा के ओकरा बहिन के फोटो देखा के जे बियाह करा देलकै हमरा पुतोह से, हमर बेटा खाय लए नीक कऽ पचऽ दै छै ओतबे नहि। आइ ई अगुआ छथिन, बियाह करै लए छथिन, अंगना घर एक अबै नहि छथिन, एलखिन हँ से देखियौ आब उहे बताइए अबै त जात के। ई घूस लेन छले घूस, जब एकरा अरे पता बौआ, छले कि सुनो। लड़के तकर फोटो हमरा अरे देखा पहिले दी। सुनो हमर बात। ई अगुआ है कि अगुआ के झड़ है? बेटी के, बेटी के ककरो का झाप तो का बियाह करा दे चक्कर में झाप कानत तो के ओ बाजैत रहे। जेना अपने प्यार लागल रहते नहीं त झाप तो के हम प्यार बुझ लागल गेलियै, हम बुझ गेलियै। झाप तो के बियाह कर समझ गेलियै, बात की छै, समझ गेलियै। जबरदस्ती जे ई करे है जबरदस्ती कथी करी? अपने जेना बड़ अपना से सुंदर प्यार लागल है। रहते झाप तो के बियाह केलक माय बाप सब बुझै छी। अरे बौआ रे, सुनू सुनू सुनू। बच्चा कहाँ के रे? अरे हम सुनू ना, हमरा दूगो बात बजे दिए। देखियो बौआ, हम सबके जमाना में जखनी हमर बाप मतारी जकरा से बियाह करा दे चले, कांगर हो नुंगर हो लुल्ली हो ठुटी हो से कोनो मतलब नहीं, ओकरा हाथ धरा दे छलै, ओकरा संगे जिंदगी गुजार करे पहले के जमाना कुछ और छले काका, पहले वाला जमाना अभी खोजबा तो नहीं होत। लोग सामने सामने फेस टू फेस लड़का लड़की के देखे तब बियाह करे, जिंदगी भर के सौदा है ना, रखबे हम कि तू रखबह? हमो सब केना रख लेलिए, जेना हम सबके बाप मतारी रख देल छलिए आ जकरा संगे बियाह करा दे ओकरा संगे सब जिंदगी गुजार करे छलिए ना, तेना अहूँ करो। अहाँ के बाप मतारी कोनो नीके देखे के ना बियाह करे ले। हमरा ई कोनो लड़की खराब नहीं पसंद है। खराब एते सुंदर कनिया छै, कोनो खराब लड़की से तोरा बियाह थोड़े करा देल छौ। अहाँ एना खराब बात लड़की। बजै छी। ई खाली हमरा एते केलक, ई हमरा फसल अच्छा, गर्दन फंसा अच्छा, देलक। भेलै, भेलै। ई खाली एते लगेलक हन। जब एकरा पता छलै कनिया, कुमार वाला ढाल अपन वाला पैर बुझै छियै, अपन वाला पैर लागल बुझै छी। अरे जे जे भऽ गेलै आब अरे की सुनू बौआ। हम ई कहियो ने कहियो ना जिंदगी में एक्सेप्ट से पहिले करबै। का सुन ना। बौआ देख, आब जेकरा संगे जे भेज देले अहाँ के बाप मतारी करा देले तऽ ओकरा ओ तऽ संगे देखै सुनबै निमन कनिया से- खराब निमन- छै। नहीं एकदम नीक छै। हैं? अहाँ चुप रहू, अहाँ चुप कहलियै रहू। खिएतै पिएतै चुपू ना, हमरो बजे दियौ ना। अहाँ देखियौ, अहाँ के बाप मतारी जकरा संगे बियाह करा देल जे सुंदर कनिया छै ओकरा संगे आब सुख दुख तऽ आब ओकरा संगे गुजार करे पड़तै। निमन से रहू, जिंदगी काटू, एक दिन के जिंदगी नहि छै बौआ। आ एना कचार करबै आ झगड़ा करबै तऽ कोनो नीक बात छै? कहू, आस पड़ोस के लोग सुनते तऽ की बात कहते? हम बौआ कहियो ने एक्सेप्ट कऽ सकै छियै एकरा, देखै छी। जिंदगी में एक्सेप्ट कऽ सकै छियै। देखै छी। मैं एना अपन बात रखते कहै एकरा छै, कहू तऽ कोनो लेकिन बात हम छै। कहियो अपना पति के दर्जा नहीं दऽ सकै छियै, आ एकरा कहियो पत्नी के दर्जा दऽ एकरा जे सकै छै ना छियै। ठंडा मिजाज से बुझा लिअ। दिन रात तऽ बुझाबे कर छी भैया, हमरा सब नहीं हुआ वाला छै, हमरा आय हम मन जाइ छी, हमरा होइए कनी काज छै। घर देखियौ, छोड़ि के मिलजुल के रहू। हाँ, एना एकरा झगड़ा कहि उगड़ा दिअ हमरा करी अंगना घर में नहीं टपै ले। ठीक छै, हम जाइ छी। कहि दिअ, एकटा हमर घर के बर्बाद कऽ देलक, कि केहन काज से बियाह करा देलक, दोसर बर्बाद कऽ देलक। हम तऽ जेबे जिंदगी के साथ हमरा बुझल छी, खेलक। लेकिन बेटा के मुँह ठोर खातिर सम्हार के मुँह ठोर रखै खातिर लए। साथ करू। एतऽ रास्ता पेड़ा बेटा मारि खेतन एहन मुँह मारि ठोर खेता से कहि दै छियै, हमरा हाँ। जहिया बस चलता आगे के चारू दांत तोड़ दे। अच्छा के हम नाक में दूटा टेमी घुसा के नाक के फाड़ देबो हेठ हमरा अंगना टपला तऽ आ दूरा दरवाजा टपला तऽ यदि नहि होइत रहत तऽ 75 बेर जाय दूरा दरवाजा आ हमरा घर वाला के कह दे बियाह करा दिअ। जाइ हमरा छी हरदी दीदी। चून लागत अखन बियाह करा दे। दीदी, जाथिन ना। चमकै छै लड़ै छै हमरा से पसंदे नहि है। जाउ ने। चुप। हाँ, हम तऽ चुपे छी, अहाँ ने झगड़ा लड़ाई सब करब, बुझलियै ना? आ कनि देखियथिन एकरा पर ध्यान दिहथिन। ठीक छै, हमरा से तऽ कोनो दिक्कते नहि होइत होतै। से तऽ कहलक जे नहि दिक्कत, खाय पिए ला कनि दिहथिन जे कनि मोटेतै, देह दशा बनि जेतै। कोनो चीज से एकरा अथी छै, एकर बियाह नहि होतै कतौ। ठीक छै, हैं? चलू। उल्टे हमरा से लड़े ला छुटल। की जाने गेली एकर मत केहन भऽ गेली सब। देखी, इहे ले हम गोसाइ छियै ना तऽ कहतै कि हरदम शनिचरी हमरा पर गोसायल सबके रहै। घर छै दिया एकर एकटा दियादनी में एना चाल अगर चलावना करतै नहि। कहू तऽ सबके धिया पुता के बियाह करा के आनै छियै आ एना अगर करतै कोइ तऽ की बात हेतै कहू तऽ? की बात के छै अहाँ? हमे आँ? हम शनिचरी छी। एतऽ कथी करै छी? अहाँके तऽ नया देखै छी तऽ हमरा बुझाइ छै हमर गामके नहि छी अहाँ। नहि, हम पड़ोसी के छियै, बगल वाला एतऽ गाँव कथी छै। करै छी? एतऽ इंतजार करै छी केकरो। केकर? मंगला के। अरे ये मंगला के बात मत कहू, अखनी देखलिए घर में ओ अपना कनिया संग ऊ तांडव करै छै घर में, ऊ मार दांग की कहियो, छोरा बहुत आवारा भए गेल छै ऊ। ई की बाजै छथिन? हाँ हाँ, सही बजै, ओकर मतारी संगे ओकर कनिया संगे, एक तऽ एते सुन्दर कनिया छै, ओकर कनिया संगे एते मारपीट करेलकै। अखनी हम समझाइत समझाइत थक गेलै, ताहि दुआरे हम खिसिया के आबि गेलियै ओतऽसँ। आब हमर बूढ़ बूढ़ा बुजुर्ग आदमी छी, हमरो बात नहि मानतै तब केकर बात मानतै? ताहि दुआरे हम आबि गेलियै ओतऽसँ। जा ओ तऽ कुमारे छै। ए के कहले तऽ अहाँके कुमारे छै? बियाह करल छै, ओकरा कनिया छै घरमे आ ओकर बुझाइ आब कहि दे 2 4 6 महीनामे तऽ ओकर बौआ हेतै आब। ए जाइ छी हम, हमरा काज छै ओने। ठीक छै जा। दोगला ई कुत्ता बहुत पोता हमरा जिंदगी के साथ खेलैया। हाँ आइ छोड़बै नहि एक रखले, आइ आबऽ दै छी। तकर बाद एकरा नाना याद ने हम दिलेली ने, फेर हमर नाम शनिचरी ने, ई अपने आपके समझ के लेलकै। प्यार नहीं खेली खल, प्यार नहीं खेली खल, आगे के लकीर में नहीं खुता कभी। की डार्लिंग, आइ हमरा से पहिले आके इंतजार करै छी। खबरदार जे तू हमरा देह में भिड़ले हन तऽ। एना अहाँ किया बाजि रहल छी? हम कभी नहीं सोच सकै छलियै कि जे तू एहन बेवफा निकलबी और हमरा लाइफ के साथे, हमरा इज्जत के साथे तू खेलवाड़ करबी। अरे अहाँ पगला गेलियै कि अहाँके दिमाग? हम नहीं पगला गेलियै, तू हमरा पागल बना देली। अहाँके कोई कुछ कहलक हन? झूठ फूस के बात कुछो कहि देने होते तऽ अहाँ दिमाग में लगा लेने हो। अच्छा के की कहलक अहाँके? बात बात तऽ हमरा जे बात पता चललै ओ झूठ छै, तऽ आखिर सच की छै? सच की छै तू बता हमरा। और खो हमरा सर के कसम जे तोरा घर में बीवी नहीं छौ, तू शादीशुदा नहीं छी। बोल, बोले किया नहीं छी? शर्म आबै छौ? आँ? शर्म आबै छौ? घिन आबै छै तोरा सन के इंसान पर हमरा, जे एते बेवफा के इंसान के साथे हम प्यार करै छलियै। हम ओहि पति के जे हमरा रानी बना के रखने छलै, पलकों पर बैठा के रखने छलै हरदम, ओहि पति के हम छोड़ि रहल छली तोरा खातिर। राजा दशरथ कुशलिया सास सनक हम ससुराल के हम ठुकरा रहल छली तोरा पाबै के चक्कर में। लेकिन बढ़िया भेलै, जे कुछ भेलै बढ़िया भेलै जे तोहर सारा राज पहिले खुलि गेलौ और हमरा आँखि के पर्दा, आँखि पर से पर्दा हटि गेलै। सुन ना, जब तोरा पताए चलि गेलौ कि हम शादीशुदा छी तऽ एहिमे कोन दिक्कत कोन बातके? तैयो हम तोरा ओतने प्यार करबो जते हम पहिले करै छलियौ। प्यार हम बाँटबो नहि, आधा आधी नहि करबो। हम सिर्फ तोरे चाहै छियौ, हम ओकरा नहि चाहै छियै। नामके लिए सिर्फ हमर बियाह भेल है, बाकी सब कुछ तऽ तू ही हमर छी। सच सच कोई सच कहै छै? तोरा मर्दके ई कोन बीमारी छौ जे हर लड़की के दिल के साथ खेलै छी? तू ओकरा नहि चाहै छी? ना। ओहो केकरो बेटी छी, ओहो केकरो इज्जत छियै। उ लड़की तोरा से प्यार करैत हतौ, आखिर जेहन भी छौ, जे कुछ भी छौ, उ तोहर धर्म पत्नी छियौ। कभी ओकरा जिंदगी के बारे में सोचली? आज जब तू ओकरा साथे ई धोखाधड़ी कर सकै छी, तू हमरा संगे कैला? नीक भेलो जे शादी से पहिले तोहरी असलियत सामने आबि गेलो, न तऽ न जाने जहिना तू अपना बहू के तू कना रहल छी घर में, अपना पत्नी के, ओहिना एक दिन हमरो कनैती रहे, हमरो से नीक तोरा मिलतो रहे, तो ओकरा प्यार पावे के खातिर तू हमरा ठुकरा देती रहे। एहन कोनो बात नहीं सची, तू पागल नहीं बात। अखनो हम तोरा से उतने प्यार कर छौ, हम प्यार करबो। हमरा नहीं चाही तोहर प्यार, न चाही तोहर मोहब्बत, न चाही तू, न तोहर संपत्ति, न तोहर घर। जे पत्नी छौ जो ओकरा से तू मिल कर और माफी मांग लिए। एहि जिंदगी से नीक चीज हम कहीं जाके फांसी लगा लेबै या डूब के मर जेबै, लेकिन तोरा से सुनना कत्ता जाइ छी? न छोड़ हमरा तू। तू तऽ हमरा पर बेवफा इल्जाम लगा देलही, हैं? हम बेवफा निकल गेली, तूहू तऽ शादीशुदा छी, हैं? तू कौन सा कुमार छी? अगर हम शादीशुदा छियै तऽ तोरा से हम छुपा के तऽ नहीं रखलियौ, तोरा हर एक एक बात हम कहि देलियौ। तोरा नहीं तऽ हम धोखेबाज नहीं बनलियौ, कम से कम तोरा हम प्यार करे से पहले कह देलियौ जे हम शादीशुदा छियै, तू सोच समझ के हमरा से प्यार कर, लेकिन तू कहली हमरा सब कुछ मंजूर छै, हम तोरा चाहै छी। लेकिन ई सब बात सिर्फ हम तोरे खुशी के लेल हम छुपा के रखलियौ, नहीं तऽ हमरा कोनो शौक नहीं छलै जे हम ई बात के छुपा के रखती की, सिर्फ तोरा खुश देखे के खातिर। अगर हमरा पता रहिते कि तोरा एहिमे खुशी नहीं हो तऽ हम तोरा से नहीं प्यार करती, तोरा हम नहीं चाहती कि। कभी कभी छोट छोट बात न जाने कितना आदमी के जान लऽ लै छै। तू हमरा अब खुशी के लेल ई बात छुपा के रखली कि तू हमरा साथे खेल रहल छली कि तू की कर रहल तोरा छली? साथ हम कहियो नहीं खेल सकै छौ। ना छोड़। एहि दुआरे कि आइ तक देखी 2 साल बियाह के भऽ गेलै, लेकिन आइ तक हम कनिया के देहो नहि छुलियै हन, ने तोरा मुँह हम तक नहि पकड़ के देखलियै। रखै छियौ, तोरा हम अगर करै छियौ जे तू कनिया के साथ की करै छी नहीं करै छी, हमरा नहीं चाही तोहर प्यार, नहीं चाही तू। विश्वास कर ना सनिचरी गे। हम कहीं के नहीं रहली। हे भगवान, हम माफ कर।